नमस्कार, समदिया डॉट कॉम देख रहल छी अपने। मिथिलाक कोरोना अपडेट के संग हम छी अक्षय। एखन के सबसँ बड़का खबर सोझाई आबि रहल अछि जे मधुबनी जिला में एकटा फेर से कोरोना पॉजिटिव भेटल अछि। मधुबनीक कलुआही प्रखंडक नरार गांव में ई कोरोना पॉजिटिव भेटल अछि। एकर जानकारी मधुबनीक जिलाधिकारी डॉक्टर नीलेश देवरे ट्विटर पर ट्वीट करैत देलनि अछि। हुनक ट्वीट अनुसार 65 वर्षक महिला में कोरोनाक संक्रमण भेटल अछि, जेकि नरार मधुबनी के अछि और ओ 24 वर्षक भतीजाक संग दिल्ली से वापस आयल अछि। तऽ एखन के सबसँ बड़का खबर ई जे मधुबनी कलुआही प्रखंडक नरार गांव से एकटा कोरोना पॉजिटिव भेटल अछि और एहि के संग मधुबनी में कोरोना संक्रमित के संख्या 24 भऽ गेल अछि, जकर पुष्टि बिहार स्वास्थ्य विभागक प्रधान सचिव संजय कुमार सेहो कयलनि अछि। ओ ट्वीट करैत ई जानकारी देलनि अछि। तऽ ई बड़का खबर जे मधुबनी के नरार में एकटा 65 वर्षक महिला कोरोना संक्रमित भेटल अछि और एहि के संग बिहार में कोरोना संक्रमित के संख्या 539 भऽ गेल अछि। देखैत रहू समदिया डॉट कॉम।